कथी लेके छोड़ेंगे हैं? कथी कते गंदा बात बोलै छै टटीबा सारा दुआ के के है के है? नहीं चिन्है छी हम, नहीं चिन्है छी। ढील के दवाई बेचे वाला। मतलब नहीं बुझे कथी? हम ग्रुप का पैसा लेने के लिए आए हैं। बच्चियां सब जो है ग्रुप लोन ले लेती है, हैं? आ घर में गुबदी मार के बैठ जाती है का, हैं? आ हम किस्त के पैसा के लिए जो है खिचड़ी पटिया देते रहते हैं, आते हैं या घूम के चल जाते हैं, हैं? काहे कि उसको पता लग जाता है ग्रुप वाला आने वाला है इस तारीख को, हैं? आ जखने जाते हैं तो केवाड़ी बंद करके घर से मोंगी सब फिरार हो जाती है, फिरार हो जाती है का। आ हमको ऑफिस में ऑफिसर हमको इतना बांस करता है, इतना बांस करता है कि मत पूछिए। ठीक से हम चिंता से खाना पीना भी नहीं खा पाते हैं, खाना पीना भी नहीं खा पाते। तै दुआरे हम जो है बहरूपिया वाला भेष बदल के आ तब जा रहे हैं का। आ कहेंगे कि अठगोरमा का दवाई लीजिए, ढील के दवाई लीजिए, आ चट्टे घर में घुस के आ मौगी को लक्ष्य पकड़ लेंगे। ए दीदी, हाँ। ई साड़ी तो बहुते महंगा लग गया, कते ने ले लियो? हाँ, ये कनिया 5000 में ले लियो। 5000 में? हाँ, 8000 कहैत रहै त हम घिच्चा घिच्ची क क घिच्चा घिच्ची क क 5000 पड़लै। गदिया गदिया ये बड़ी सुंदर लगे, बड़ गदिया नीक पर बड़ है, खुली आई है। बाप रे, हम जब पहन के कहीं चल जाइ छियै, मर्दावा से लेकर छाड़ा मुसा सब सब हमरे तकैत रहै छै। अपना टोला पर सब न है ना केकरो ऐसन साड़ी जे हमरे सब देखलक। आइए दीदी, हाँ, कहू आइए ना। ग्रुप लोन कते छी उठै नहीं है? पता है कनिया, एकरा 50,000 उठेलियै त ओकरा की कहलियै सधा देलियै। ओहि के बाद 1,10,000 एक बेरा उठा लेलियै। 1,10,000 रुपया? हाँ। त कथी कथी केलियै? बाप रे, दूगो कान में के बनेलियो, पायल बनेलियो, रंग बिरंग के साड़ी सब ले लियो। ओहिके बाद मुर्गा मछली खाइ छियै कते दिन से। आ लोन वाला जब अबै छै के दैया के दैया, जे हम नाटक जे करै छियो कनिया, जे सुनबू त हंसिए लगतौ। कोन कहानी है? बाप रे कनिया, हम की करै छियै, जखने जे सुनी कि लोन वाला के आबे के टाइम भ गेलै, आ चाहे आवाज जे सुनली, घर में ताला मारि देली आ कहीं बाड़ी झाड़ी में जाके बैठ गेली। आ ओहू से नहीं भेल त फेर घर में ताला मारि देली आ जाके केकरो अंगना में सूट से घुसि गेली। आये दीदी, त पैसा नहीं दिया पड़िया? नहीं दिया पड़े छै। बाप रे, त तते खेला खेलबै छै मर्दावा के, जकरो पल्ला पड़ल हत कि बाप रे केहन मौगी लोन लेने है। आये नहीं दीदी, दै छै, नहीं भरबै हम। कोन कोन खेला करै छी कहू न? कहली ना कि एक दिना की भेलै, हम त पकड़ाइए जेतै कनिया, की कहले मुँह तू झाँपि कऽ आ बैठ गेलियो। उ त देख लेलको आ तेना भूत खेलाय लगल, तेना भूत खेलाय लगल कि माता बाप बाप कऽ कऽ भगल। दवाई लिया, गोरबा के दवाई लिया, खोजली के दवाई लिया, हगवट के दवाई लिया। ये देखियो ना, बड़ ढील कटै छै। ढील के दवाई रखने छहो? हाँ, ये हाँ। कनिया भले चल लियली, देखियो हमरा ढील से तते परेशान हो छलिया। अरे ढील के दवाई, लीक के दवाई, रुको, गोरबा के रुको, दवाई। लगाबै छी। ओहि के बाद यहाँ के जे हगवट भऽ जायत, चुलचुली भऽ जायत, सबके दवाई रखै छियै। बाप रे बाप। आलू, आलू, बैठू, बैठू, दुनू प्रिया पर। स्पॉटे पर है, स्पॉटे पर। आलू, आलू, बैठू। आइ तऽ थेने बिना छोड़बै नहि, छोड़बै नहि। बैठू, बैठू, प्रिया पर बैठू। बुझियौ, एहन पीढ़ा यहाँ आनि देलियै। हाँ, हाँ, आँय? देखियौ, बैठे आइ वाला पर है। बैठे के बाद हमर गाय कारी भऽ जायत। है, वो हम कलारे है। हाँ तऽ। देखी तऽ बैठू ना, नहीं होत कारी। गाय कारी भऽ जायत, नहि बात बुझै छियै। आँय? ये तऽ गाय ये कारी मरा बैठबा बड़ कोइ खच्चर। पूछत नहि। ताहि दुआरे आ हटा। गाय बैठल हटा। भुइयाँ ने आलू, बैस रहू। आलू, बोरा दियौ, दियौ कनिया, बोरा दियौ। बुझियौ। लू। चमकोनिया मार गे भाऊजी, आइ तऽ हम ससारि के पसारि देबै दुनू मौगी के, ससारि के पसारि। धोथिया सब। हाँ, हाँ, कथी के दवाई लेबै? कथी सबके दवाई रखले छियै? आँय? कथी सबके? आ ये ठोरबा के दवाई रखै छै, ढील के दवाई रखै छै, लीक के दवाई रखै छै, हगवैठ के, चुलचुली के, एक जीमा जे भऽ जाइए दिने, हाँ। तेकरा फोड़ा फुंसी भऽ जाइए हमरा उ तेकर। सब न हाँ। हमरा सबके उ सब नहीं है, दिनाइ तिनाइ, हमरा खाली ढील कटिया बड़। हमरो बड ढील कटि गेल, तते ढील भऽ गेल है माथा में जे की कहै छै, सब दिन हेरबै छियै हम। दुनू दियादनी के हेरबैत रहै छै, हमरा ओ हेले, उ हमरा ई- उ नहि कुटै छै, उहे कनि दऽ दऽ दबाइ। ओ, हाँ। आँय? खून पीने जाइए, बुझाइए ढील के हमरा हफ्ता में एक खून पी जाइत होई। आहाहाहा, किया ने, किया ने, किया ने? अरे हम तऽ यहाँ के गांव घर में पूरा इलाका में घूरै छियै का, बुझलियै? आ सब आदमी हमरे से दवाई लै है, बुझलौ? हम लै के किया कि हम नामी गामी छियै ना, आ ढील के दवाई केकरा नहीं जरूरत है, सब मौगी के जरूरत है, सबके मौगी के रहै छै। ढील के दवाई, ढील के दवाई, लीक के दवाई। हाँ, हाँ। जाई कथी निकाल देलियै? अरे पुर्जा फाड़बै तब ने पर दवाई के। हाँ, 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 से आँय? हाँ। पाउडर वाला दवाई है, पाउडर वाला। अच्छा, पाउडर वाला दवाई है। रुको, रुको। बाप रे बाप, बुझिए, आँय, ई समतोलापुर वाली के 3 गो किस्त बाकी है, 3 गो। आ ई जे मौकी बैठल है बगल में, पूछो एकर जे है 4 गो किस्त है, 4 गो किस्त है का, आ दोनों एके जगह बैठल है। दोनों के दबोच के पकड़ लेंगे आज, दबोच के। हाँ हाँ दियो ना बकरियो हमरा लाग के रौदा में भाई। कहली की हां अहाँ सबके घर वाला कत्ता है? काम कर गेल है, कत रहते दिन का घर में रहै छी, काज काज। ओ काम काज में गेल है, त्या दुआरे घर में नहीं देखै छी मर्द पुरुष सबके। ये दीदी कहो ना सुन ना, हां हमरा बुझाई जा जेना लोन वाला सर जी का आवाज है। लोन वाला हाय, लोन वाला ढील लिख वाला काम करते, ई दवाई बेचे वाला लोन वाला बेचे। देखै छु किते बने सूट बूट पहन के मोटरसाइकिल से अबै छै, एहन भेष में होते। ये दीदी ओने आवाज लो नहीं जाने छु कनिया होय छै दुनिया में 7 रंग, कहाँ दुन 7 गो आदमी के रंग के होय छै। कहलौं की 1 मिनट गाड़ी आओ, 1 मिनट गाड़ी आओ। ढील देखबै? ढील नहीं देखबै, माथा के चेक करबै अहाँ के। अच्छा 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 ठीक है, कनी दो माथा के ढील देख चेक कर कर। बड नीक है हमरा, बड ढील कटैत रहैया भगवान कर अहाँ के। खड़ा होके, खड़ा होके, खड़ा होके देखी, खड़ा होके अगाड़ी अगाड़ी आऊ या, आऊ या। हम हां लालू ना कनिया दोनों आदमी के चेक कर देबै ना। कर अरे अब चिन्हा तुम हमको, अब चिन्हा। अरे हम हुए गुरु वाला ढोरबा सर, गुरु वाला सर बरुपिया के भेष बदल के आया है, आ तब तुम दोनों को धो लिया। ये दीदी ये कनिया ये छोड़ा नहीं, ये भाग नहीं। ये दीदी हम कहे चले नहीं गुरु वाला छोड़ेगा सर। आज मैं किस्त के पैसा बिना लेने जाऊंगी नहीं। क्यों ये छोड़ना, ये छोड़ना, ये कत ये सर ये दीदी बहन सब ये दौड़ू ना ये। नहीं छोड़ेगा हमको, किस्त का पैसा जहाँ चाहे तहाँ से ला के दो। नहीं नहीं ऐसा नहीं, मैं क्यों नहीं। तुम जो है 3 गो किस्त बाकी है और तुमको 4 गो किस्त बाकी है। हम दे देना, हम दे देना, हम पैसा को काम छोड़ दिया। दो दे पैसा नहीं, दो दे। अब हम बिना लेने नहीं जाएंगे, बिना हम लेने नहीं जाएंगे। छोड़ दिया ना, हम दे देना पैसा। हम गाछ तो भाग गेलिए नहीं, छोड़ दे मार के, छोड़ नहीं तो हमको जीना हराम कर दिया। हमको ऑफिसर वहाँ गार फरा हुआ है। मैं कौन है तुम, कौन है? काहे धा लिया इनको, काहे धा लिया? मैं बिना लेने बिना छोड़ूंगी नहीं। हाँ आज मैं लेके छोड़ूंगी, लेके छोड़ूंगी। कथी लेके छोड़ेंगे? हैं कथी? कितने गंदा बात बोले छे कथी बा सारा दुआ के के है ये, के है? नहीं चिन्है छी हम, नहीं चिन्है छी। ढील के दवाई बेचे वाला मतलब नहीं बुझे कथी? हम ग्रुप का पैसा लेने के लिए आए हैं। ग्रुप का पैसा? हाँ हम ग्रुप वाला सर हुए घोरबा। तो आई भेस में देखिए यही सब मजबूर कर दिया हमको, यही सब मजबूर कर दिया। इतना दिन से आते थे, घर से घूम के जाते थे, हाँ। लेकिन एको दिन किस्त के पैसा नहीं दिया। नहीं द्वारा बेरुपया वाला भेष बदल के आ तब दोनों मोगी के पकड़े। 3 गो किस्त लिया हुआ है, अभी तक नहीं दिया है, और वो 4 किस्त जो है बाकी है। गाम छोड़ के चल गेलिए हम सब। बात समझ के लिए, हम सब बात समझ के लिए अकर अथी नौकरी के सवाल छै, नौकरी के ताहि दुआरे बेचारा भेष बदल के एले हन। आइ 3-3 गो किस्त नहीं भरली है या आइ ई अपना घर से भरता है, घर से भरता है। कहिए आप ही कहिए, बेजा बात लै बेर में, बेजा बात कहिए। पैसा लै बेर में जैसे अहाँ सबके अथी बड़ नीक लगैत रहे, या भरे बेर में जैसे अथी करै छै ना कि ना। बौआ त दऽ देबै ना, कोनो हम नहीं देबै। गाँव छोड़ के चलि गेलिए, जहाँ सब एना बोले छै त ओकरे पक्ष में छी। आइ त बढ़िया भेल, भरि बाज धन्य भेल, बढ़िया भेल ने। ओकरा त कोरी फुटैये, अहाँ के और कोरी आपका फूटेगा, आपका कोरी फूटेगा। हां देखो घरबा सर हम वही है, वही घरबा सर हुए, देख लो। हां देख लो, हां सही में कहै छलिए अहाँ, मैं वही घरवा सर हूँ ना। क्यों है? अच्छा कोई बात नहीं, आपको पैसा हम दिला देते हैं, दिला देते हैं, लेकिन आप भी बहुत बड़का गलती किए हैं, हैं? अंगना में मर्द पुरुष नहीं है तैयो जो है से मौगी सबको पकड़ लिए। वो तो संजोग से तो हम लाठी नहीं चलाए, नहीं तो कपार फूट जाता आपको, बुझिए कपार फूट जाता। ऐसा गलती आप नहीं कीजिएगा। काहे नहीं करेंगे? बात को बुझिए तक बाद सूझिए, वही के बाद विश्लेषण। आप भी तो ऐसा गलती नहीं कीजिएगा केकरो अंगना में धर सिन धर लीजिएगा। हम तो उसको पकड़े हैं चतुर बन के ना, चतुर। हाँ, दोसर के बहू के ऐसे नहीं पकड़ा जाता है। अगर घर वाला जो रहता तो मार के फेंक देता। हम काहे पकड़ेंगे, काहे पकड़ेंगे? हमको पैसा अगर दे देगा तो हम काहे पकड़ेंगे? ये पैसा दियो, पैसा दियो, ए पैसा दियो। केहन निर्लज्ज छी? पैसा दियो हमको। 3 महीना का वेतन हमको सर जी रोक लिया है। देखिए देखिए, ये बेचारा भी गरीब है, हैं? वो भी जो है सो नौकरी करके अपना परिवार को गुजर करता है। मेरा घर में प्याज नहीं है, कड़वा तेल नहीं है, नीमक नहीं है, वेतन देवे नहीं करता तो कहाँ से आएगा तेल? बात नहीं, नून तेल जो है सो ले लीजिए, दियो ये दियो। अच्छा सुनो ना सर, हमरा सबसे गलती भ गेलै। हमरा सबके नहीं पता कि अहाँ सब नौकरी करै छै, हम सब त कहै छै कि जानो ओहे से पैसा दै छै लोन। हम काल कहीं से व्यवस्था क के हम अहाँ के पैसा दऽ देब। फिर देखिए, फिर देखिए, कल से कल के बारे में बता रहा है। कल अहाँ दऽ देबै? हां ये बौआ, अहे के हाथ क देब, अहे जाके पहुंचा देब। देखिए हम गारंटी लेते हैं, हम तो अकरा घर के पड़ोसी हुए ना, अगर नहीं देगी तो हम देंगे पैसा। हाँ हाँ सर, रिक्स आपको लेना पड़ेगा। आपको रिक्स लेना पड़ेगा। लिख लीजिए बनुकबा कुमार, लिख लीजिए। हाँ बनुकबा कुमार, हाँ दोनों अगर नहीं दिलिए तो हम देबै पैसा, यहाँ से ब्याज जोड़ के लो लेब, ब्याज जोड़ के लो लेब। निकाल के जाइ छै सामने बैंक से छोड़ा के लेबै त कल हम अहाँ के दऽ देब। क्या हुआ, क्या नाम आया? बनुकबा कुमार लिख लीजिएगा, बनुकबा कुमार याद कर लीजिए, लिख लीजिएगा। देखिए लीड भी नहीं लाए हैं, लीड छूट गया, हरफा धरपा में छूट गया। हाँ बनुकबा कुमार। हाँ बनु, ठीक है याद कर लीजिए ना, याद कर लीजिए बनुकबा कुमार, ठीक है याद रहेगा, याद रहेगा, याद रहेगा ना। आप आइएगा, बगल में मेरा घर है, वो नहीं देगी तो हम देंगे पैसा, ठीक है। इस हिसाब से हम ब्याज जोड़ के लेंगे। वो बात कहे आपको, हाँ बहुत आपको भला होगा, मुझे आपको बहुत भला हो। क्या करेंगे, क्या करेंगे, हम तो जो है सब भले करते करते आज रोड पे आ गए हैं। वही ना। हाँ बहू जी हमको लिपस्टिक नहीं लगाती है। हाँ मुझे वैसा ही लोल सब फटा हुआ है का, समझे? बहू वाला लिपस्टिक आप लगा लिए हैं तो बहू का थोड़ा नहीं फटेगा हैं? ये सब जो है, ये सब क्या है, वो आपके बहुए का है। जाइए जाइए, ये सब अच्छा नहीं लगता है, जाइए। लेकिन दिला दीजिए करे खुना। हाँ हाँ दिला देंगे, समझे? दिला देंगे। अब बकरिया खाइए तो हाय, हमको बियाह नहीं हुआ है। अब बकरिया खाए दिला दीजिएगा ना। तब बियाह हुआ, बियाह होगा तब ना बकरिया खाएंगे। जब बियाह नहीं हुआ है आपको? बियाह है नहीं हुआ है हमको। नहीं, कहाँ कहाँ सैक्रिया खाइए आप लोग, सैक्रिया खाइए, कल किसका पैसा दे दीजिएगा। हाँ सैक्रिया कल पैसा हमर से मर जाए तब दे दीजिएगा तो काहे मरेगा? तब न देब, सच में आज नहीं सर क्रिया खा के कहै छी हम दऽ देबै कल पैसा। अरे हम गारंटी लिए हैं, ये सब चाहती है कि मैं मर जाऊंगा। नहीं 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 नहीं, माथा पैची नहीं करिए, हम सैक्रिया खाइए ना हम दऽ। अरे अरे आप जाइए जाइए, आप हम दे देंगे। ठीक है, आप ही के बात पर हम जा रहे हैं। हां जाइए। अहाँ सब जे है से काल्हि के काल्हि पैसा हमरा दऽ देब, अगर नहीं देलिए तो हम तो पैसा देबे करबै ओकरा, लेकिन अहाँ के जे है से पूरा ब्याज जोड़ के हम पैसा लेब। छोड़ब नहीं। हाँ आखिर जे है से अहाँ सबके इज्जत के की होई, की होई? सही बात छै बौआ, यहाँ अइलियै त हमरा सबके पैसा उठा लै छै, लोन नहीं भरे के रहिए त किया उठा लै छियै? अरे ओतबे टांग फैलाबी जते चादर रहे, नहीं की जाओ ना, जाओ ना, बिहान दऽ देबै त अपन घर जाओ ना। हैं भागल फिरैया।